विश्व रेडियो दिवस 2022 के अवसर पर वॉइस वाइब्स पॉडकास्ट मना रहल अछि रेडियो हफ्ता, जाहिमे अहाँ सब सुनि रहल छी खिस्सा, कहानी, संस्मरण, कविता आर किछु रेडियो मित्र सबसँ गपशप। एहि श्रृंखला के दोसर कड़ी में आइ अहाँ सबसँ भेंट करवा रहल छी दरभंगा आकाशवाणी के स्थापित कलाकार, अपना समय में रेडियो के नायक खुरखुर भाई सँ। कोनो संवाद, संदेश या संप्रेषण के कोनो माध्यम जखन अपन भाषा में होइ छै तो सीधा बुझऽ में आबि जाइ छै, बिना कोनो लाई लपटाई के। एहि बात से अहाँ सब सब सहमत हैब। आ रेडियो एकटा एहने सशक्त माध्यम बनल जखन दरभंगा आकाशवाणी शुरू भेल, अपना भाषा में अपन गप सुनै ला सबके भेटलै। और ओही समय के या मैथिली रेडियो के ओहि समय में एकटा नायक जे घर घर जिनकर आवाज गूंजलनि ओ छलथि है खुरखुर भाई। गाम घरक ई अपन आवाज छल। तऽ चलू बिना समय गवेने गप करै छी खुरखुर भाई से। हम अहाँके खुरखुरे भाई से कहू कि हम तऽ खुरखुरे भाई से कहू ने, जे हमर नाम प्रचलित अछि ओहि नामसँ हमरा सम्बोधन करू। शुरू केना भेलै ई खिस्सा, इंद्रानंद सिंह झा खुरखुर भाई केना बनला, आउ सुनै छी। देखियौ, आकाशवाणी दरभंगा के जहिया उद्घाटन होइतै तऽ आकाशवाणी दरभंगा लेल से किछु कलाकारक जे चयन करबाक छलै आकाशवाणी पटना के। ई छियै 1975 ईस्वी के। तऽ आकाशवाणी दरभंगा के लेल से भेल छलै ओहिठाम इंटरव्यू पटनामे, आ ओहिमे से हम हिंदी आ दुनू के लेल, हिंदी अनाउंसर आ मैथिली कम्पियर के लेल, से दुनू के लेल से ओहिठाम रिटर्न आ वॉइस टेस्ट भेलै। तऽ हम दुनूमे परीक्षा देने छलहुँ आ दुनूमे पास कऽ गेलहुँ। से फेर किछु दिन नवम्बरमे से हमरा लोकनिके पटनामे ट्रेनिंग भेल, आ पटनामे ट्रेनिंग भेलाके बाद किछु दिन से कैजुअलमे सबके राखल गेल, आ तकर बाद 2 फरवरी 1976 के आकाशवाणी दरभंगाके विधिवत से उद्घाटन भेलै। ओहि उद्घाटन जे भेलै तऽ ओहिमे से हिंदी के 5टा से अनाउंसर के सिलेक्शन भेलनि, आ हिंदी में आ मैथिली में 1टा कम्पियर के भेलनि। तऽ कम्पियर में हमरा दोसर नंबर छल पैनल में, ताहि दुआरे से ओहि दिन हम ज्वाइन नहि कऽ सकल छलियै, मुदा बाद में जाके से हमरो भऽ गेल। मुदा ओहिसँ पहिने आकाशवाणी पटना में से कैजुअल के रूप में बा जखन दरभंगा आकाशवाणी चलऽ लगलै तऽ अहूठाम से कैजुअल के रूप में हमरा से काज भेटैत रहल। कनि कैरेक्टर जे अहाँके खुरखुर भाई एकदम ऐतिहासिक कैरेक्टर ई भऽ गेलै आ एतेक प्रचलित, मतलब बच्चा बच्चा के, पैघ तऽ पैघ, बच्चा बच्चा के नाम पर भऽ गेलै। ओ कार्यक्रम की छलैया? आकाशवाणी पटना में से चौपाल कार्यक्रम में से मुखिया जी छला गौरीकांत चौधरी कांत, आ बटुक भाई छत्रानंद सिंह झा से छला, फेर बुद्धन भाई छला। तऽ भेलै जे कैजुअल के रूप में जे सब आकाशवाणी दरभंगा के लेल से पास केलनि हेँ तऽ हुनका लोकनि के लेल से पटना में कैजुअल के रूप में से राखल गेलनि किछु दिन। तऽ ओहिमे से हमरा मुखिया जी कहलनि कि यौ अहाँके नाम से बड़ बढ़िआँ हमरा लगैए, तऽ अहाँके खुरखुरे भाई नाम रहऽ दिअ। हम कहलियनि जे रहऽ दियौ। तऽ हमर नाम से खुरखुर भाई पड़ि गेल। ओना हमर गामो के नाम, घरो के नाम से खुरखुरे छी। अच्छा, मतलब जी जी, ई तऽ आइये ई बात के पता चलल कि अहाँके वास्तविको में घर में दुलार वाला जे नाम होइ छै से खुरखुरे अछि। हँ हँ, खुरखुरे अछि। तऽ बेसी हम खुरखुराइ छलहुँ, खुरलुची छलहुँ, वएह नाम भऽ गेल हमरा। ओ जे छलै आधा घंटा के जे होइ छलै, भेलै कल्चरल प्रोग्राम भेलै, जाहिमे लोकगीत भेलै, वार्ताकार लोकनि अयला, कवि अयला, कथाकार अयला, ओ लोकनि जे से अपन अपन रचना प्रस्तुत कयलनि। आ ओहिसँ पहिने 5-7 मिनट से कम्पियरिंग होइ छलै, कोनो समसामयिक विषय जे रहलै तऽ ताहि पर चर्चा होइ छलै। आ 6:30 से 7 बजे तक भेलै से चौपाल, आ पटना से गप कहै छी। आ तकर बाद 7 से लऽ कऽ 7:30 बजे तक से होइ छलै से खेती गृहस्थी। मुदा दुनूमे से अथी कार्यक्रम करऽ पड़ै छल, तऽ सब केओ ओहिठाम रहै छलहुँ, कार्यक्रम करै छलहुँ। 7:30 बजे प्रादेशिक समाचार शुरू भऽ जाइ छलै, तऽ हमहूँ सब से फ्री भऽ जाइ छलहुँ। जखन केओ बड़का नायक बनि जाइ छै तऽ ओकर फैन फॉलोअर तऽ होइते छै। खुरखुरो भाई के फैन फॉलोअर्स तगड़ा रहनि। एक बेर से लहेरियासराय जेबाक छल, हमर मित्र छलाह एकटा, तो मित्र कहलनि कि जे चलू लहेरियासरायमे हमरा काज अछि कनी कालक लेल। तऽ हम कहलियनि जे ठीक छै चलू, हमहूँ फ्रीए छी। तऽ ओहिठाम जे गेलहुँ ने, तऽ जखन पता लगलै लोकके जे खुरखुर भाई एलखिन, तऽ पूरा छत पर लोक भरि गेलै हमरा देखै लए। ओहि समयमे क्रेज छलै, ओहि समयमे क्रेज छलै। एकटा रेडियो के माध्यम छलै, आकाशवाणी दरभंगामे नव नव आकाशवाणी केंद्र खुजल छलै, तऽ ताहि दुआरे लोकके बेसी उत्सुकता छलै। खुरखुर भाई भेला, जीवछ भाई भेला, किछु दिन बटुको भाई शुरू शुरूमे एस्टेब्लिश करै लए आयल छलखिन से गाम घर कार्यक्रम, तऽ बटुक भाई छला, सीताराम भाई छला। कालक्रमे लोकसब बढ़ैत गेला। तऽ ओहि समयमे क्रेज छलै, रेडियोके बड्ड क्रेज छै। अखनो से कतबो अहाँके एते प्राइवेट चैनल सब भऽ गेलैए कि दूरदर्शन भऽ गेलैए कि बहुत किछु भऽ गेलैए, लेकिन रेडियोके जे क्रेज छै से रेडियो क्रेज अखनो छै। किएक तऽ बहुत किछु एहन रहै छै जे रेडियोमे तेल मसाला तऽ लगबै नहि छै, तऽ ओ जे क्लियर जे समाचार छै, खास कऽ कऽ समाचार बेरमे हमहूँ अखन रेडियो सुनै छी से रेडियो रखने रहै छी, आ समाचार बेरमे रेडियो समाचार सुनबे टा करै छी, बुझल ने। तऽ टीवी भेलै कि आओर जे कोनो माध्यम छै से, तऽ ओहिमे बेसी से मुख्य जे मूल जे वस्तु छै से कम रहै छै, आ अतिरिक्त जे बेसी ताम झाम से बेसी रहै छै। ई तऽ छल जे बहुत कॉलेजो तॉलेजोमे इंटरव्यू सब दै छलहुँ, चाहे चाहितहुँ तऽ कतहु ओहू सबमे भऽ सकै छल लेक्चरशिपमे, मुदा हँ पाइ नहि भेल, लेकिन 10टा लोक चिन्हलक से तऽ भेल। उनकर शिक्षा दीक्षा कतऽ से भेलनि, उनके से सुनै छियनि। हमर गाम जे भेल से मनीगाछी लग छै चनौर। तऽ हमरा शुरूके जे शिक्षा भेल से गामे भेल। हँ, तऽ ओकर बाद हम चल गेलहुँ से सरसा स्कूल छै, लक्ष्मीश्वर एकेडमी सरिसबमे, से हमर मैट्रिक तक परीक्षा भेल। आ तकर बाद हम चल एलहुँ पटना। तऽ पटना कॉलेजमे आ पीजी केलहुँ मैथिलीसँ पटना विश्वविद्यालयसँ, दरभंगा हाउससँ। हमर इएह शिक्षा दीक्षाके से रहल। हम एम ए के परीक्षा देलहुँ, चूँकि सेशन ओहि समयमे 3 साल लेट चलै छलै, तऽ एम ए के परीक्षा देलहुँ आ किछुए दिनका बाद हमरा इंटरव्यू सेहो भऽ गेल, तऽ तखन फेर भऽ गेल। ओना तऽ हम जे से 35 बरख के लिए असली नौकरी परमानेंट जे जॉब हमरा छल खुरखुर भाई के कम्पियर के रूप में से 35 बरख, लेकिन 1.5 बरख कैजुअल के रूप में सेहो काज केली। हँ, 36-37 बरख भऽ गेलै। तऽ पहिले समय बतबियौ कि पहिले रिकॉर्डिंग तिकॉर्डिंग केना होइ छलै, पहिले की सिस्टम छलै, स्क्रिप्ट केना होइ छलैया? पहिने जे रिकॉर्डिंग होइ छलै ने से पहिलुका दोसर तरहक मशीन छलै, आब तऽ बड्ड बदलि गेलैए। पहिने तऽ चौथा मशीन सब छलै, बुझलहुँ ने, 20-20 किलो के से 1टा टेप रिकॉर्डर होइ छलै, बुझलहुँ। ओकरा पीठ पर लादू आ जाउ फील्ड मे से रिकॉर्डिंग करै लए। तऽ ओहि लेल बुझू एकटा जन के राखऽ पड़ै छलै, तते तते भारी रहै छलै। लेकिन जेना जेना युग बदलैत गेलै, साइंस एंड टेक्नोलॉजी डेवलप करैत गेलै, तऽ फेर ओ हल्लुक होइत गेलै। बात बते कनिए टाके 1 रत्तीके जेबीमे से राखि लै छलहुँ। छलहुँ आ चलि जाइ छलहुँ। बुझितो नहि छल जे रिकॉर्डिंग भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै। आ आब तऽ मोबाइल वाला युग छै, तऽ आब तऽ मोबाइले से सब काज होइ छै। लेकिन ओहो युग देखने छियै, ओहो युग देखने छियै जे सड़क नहि, पूरा गर्दा वाला सड़क अछि आ ताहिमे जा रहल छी, रिकॉर्डिंग करबाक अछि, एते बजे आबि जयबाक अछि, फेर ओकरा माने तैयार करू प्रोग्राम के आ फेर ऑन एयर करू, ओकरा प्रसारण करू। रेडियो पर बजनिहार के एकटा खास अंदाज, एकटा खास स्टाइल रहै छै। खास स्टाइले ला, बाजे के अंदाज ला ओ बहुतो के मोन आ हृदय में बसि जाइ छै। खुरखुर भाई के स्टाइले केना एलनि, पूछै छियनि हुनके सँ। ओ स्वाभाविक छल, कोनो हमर स्टाइल नहि छल। हमर जे कोनो स्टाइल नहि छल, ओ स्वाभाविक छल। जे हमरा मे स्वाभाविकता छल, ओकरा गुण कहियै कि दोख कहियै, जे कहियै, तऽ कहियो हम से हमरा मे कृत्रिमता कहियो नहि आवाज मे आयल। बहुतो गोटा के छलनि ने जे आवाज मे बहुत कृत्रिमता आनि लै छलखिन। ओना आब माइक पर जहन सुनतियनि तऽ लेकिन जे अहाँके, हम ई नहि कहब जे हम बड़ बढ़िआँ से अनाउंसर रहलहुँ कि कम्प्यूटर रहलहुँ, से बात नहि, हम कतहु नहि रहलहुँ। लेकिन अखनो डॉक्टर गंगेश गुंजन के, जाबे तक गंगेश गुंजन छलाह, हुनका मे ओरिजिनलिटी छलनि एकदम एकदम। छत्रानंद सिंह झा बटुक भाई के, हुनका मे ओरिजिनलिटी छलनि। तकर बाद शुक्ला जी, नरेंद्र शुक्ल भेला, हुनका सबमे ओरिजिनलिटी छलनि। जहिना हम अखन बजै छी ने, तहिना अही समयमे बजै छलहुँ। कोनो ओहिमे से ट्विस्ट करैके वा कृत्रिमता आनैके से कोनो नहि छल। पहिले तऽ भेलै जे कि नमस्कार पाती भेलै, गोर लगै छी खुरखुर भाई, खूब दनदनाइत रहू, से फल्लाँ बहिन की फल्लाँ भाई, बुझलहुँ ने। आ तकर बाद की यौ कहियो हालचाल, की हाल समाचार छै? एहि बेर तऽ लगे जे जाड़ सबके एकदमसँ हालत खराब कऽ देत। तऽ हँ भाई, से की पूछै छी, एहि बेरका जाड़ तऽ एकदमसँ हाड़ कपा रहल। एहि तरह शुरू होइ छलै। तकर बाद ओ की कहै छलखिन, ओ छिटकी लगबै छलखिन, ओ हुनका अथी केलहुँ, फेर ओ एहि तरहक चलैत रहै छलै। ओहिमे एक पर एक गप भेलै। बुद्ध के महिला लोकनि करै छलनि घर आङन, घर आङन शुरू शुरू मे प्रस्तुत करै छलखिन से कमला चौधरी। हँ, बादमे ओ MDDM college मे मैथिली के प्रोफेसर भऽ कऽ, यूनिवर्सिटी प्रोफेसर भऽ कऽ रिटायर। कमला चौधरी, तकर बाद से संगीता झा और सुमंगला झा, प्रोफेसर सुमंगला झा आ शुभा झा, ई सब। तऽ चिट्ठी सब अबै छलैया कि खूब? बहुत चिट्ठी अबै छलै। चिट्ठी तऽ एते अबै छलै जे ओकरा तऽ बुझू तऽ किलो के हिसाबे तौल के, ओ किलो हिसाबे तौल के तखन जे खैती, ओकरा वजन बुझतियै जे कते चिट्ठी अबै। हमरा सबके बेसी जे चिट्ठी अबै छल से अहाँके मनपसन्द लोकगीत होइ छलै। तऽ जयनगर साइडसँ बहुत बेसी चिट्ठी, जयनगर, तखन बेगूसराय दिससँ, बरौनी दिससँ, उम्हरसँ, सहरसासँ, एहि सब साइडसँ से बहुत चिट्ठी अबै छलै। आब तऽ तेहन तेहन टैलेंटेड कम्पियर सब आबि गेलैए जे 2 दिन का बुकिंग यदि होइ छै तऽ ओहि 2 दिनमे ओ तते अपन प्रतिभाके प्रदर्शित करै छै, बुझलहुँ ने, 3 दिन एक से एक टैलेंट आबि रहल छै। बदलैत समय में रेडियो माध्यम अखनो कतेक ठाढ़ अइ, एहि पर खुरखुर भाई कहै छथि। अतीतो बड उज्जवल रहलैए आ भविष्य सेहो बड उज्जवल छै, वर्तमान तऽ छैहे। एक रेडियो कहियो अहाँके, रेडियो के जे ऑथेंटिसिटी छै, ओकर जे विश्वसनीयता छै, से कहियो कम नहि हेतै, बुझल ने। हम पूछै छी जे अपना ओहिठाम ई जे नहि टीवी एलैए कि प्राइवेट चैनल सब एलैए, लेकिन जे डेवलप्ड कंट्री छै, ओ डेवलप्ड कंट्री मे कहियासँ नहि छै ई सब, लेकिन ओतौ रेडियो ओतबे लोकप्रिय छै जते अहाँके आओर टीवी चैनल सब छै। तऽ ताहि दुआरे अपनो ओ कहियो खत्म नहि हेतै, ओ दिनादिन नीके होइत जेतै। खास कऽ कऽ बहुजन संप्रेषण के बेसी से बेसी लोक धरि ई पहुँचे, तकर सबसँ सस्त जे माध्यम छै, सबसँ सुलभ जे माध्यम छै, से अहाँके इएह रेडियो छियै। तैं रेडियो सब दिन अगुए रहतै। रेडियो दिवस पर खुरखुर भाई दिससँ सब रेडियो प्रेमी के एकटा छोट सन संदेश। हम तऽ इएह कहबनि भाय लोकनि के, बहिन लोकनि के, जे ओ लोकनि से जहिना आन कोनो मीडिया से जुड़ल रहै छथि तहिना रेडियो से सेहो जुड़ल रहथि आ रेडियो से मे अपन योगदान देथिन। रेडियो के प्रति बेसी से बेसी लोक के आकर्षण बढ़े ताहि लेल हुनका लोकनि के उत्साहित करथिन। इएह माने हम खुरखुर भाई से जे रेडियो प्रेमी लोकनि के निवेदन करबनि जे ओ लोकनि रेडियो से हरदम जुड़ल रहथि, रेडियो के प्रति हुनकर जे सुझाव छनि से समय समय पर रेडियो के दैत रहथिन। इएह हमर रेडियो दिवसक अवसर पर से हुनका लोकनि से निवेदन अछि। रेडियो के प्रति जे हुनका लोकनिक जे एकटा छलनि लगाव, से ओ लगाव से अखनो राखथि। एहिसँ की हेतै तऽ रेडियोमे जे केओ काज करै छथि आ जे कोनो प्रोग्राम रेडियोके माध्यमसँ श्रोता धरि पहुँचाओल जाइए तऽ हुनका लोकनिमे उत्साह बढ़तनि आ ओ लोकनि आर दिनानुदिन से नीकसँ नीक कार्यक्रम करैके प्रयास करता। संगहि सौम्या जी, अहाँके बहुत बहुत हम धन्यवाद दै छी, आशीर्वाद दै छी जे अहाँ एतेक छी रेडियो के प्रति आ एते बढ़िया प्रोग्राम करै छी। धन्यवाद दै छी, आशीर्वाद दै छी। बहुत बहुत आभार। केहन लागल ई बातचीत जरूर बतायब। कमेंट बॉक्स में अहाँ रिकॉर्ड कऽ कऽ पठा सकै छी। पॉडकास्ट के नीचा कमेंट बॉक्स छै, लिंक देने अछि, ओहि पर क्लिक करब तऽ अहाँके सीधा रिकॉर्डिंग में लऽ जायत आर अहाँ अपन आवाज रिकॉर्ड कऽ कऽ हमरा पठा सकै छी। डिस्क्रिप्शन में ईमेल एड्रेस हम देने छी। हम बाट ताकब अहाँ सबके मेल के, हमरा तऽ चिट्ठी नहि आयत, हमरा मेले के। तऽ चलै छी, फेर भेटब अगला एपिसोड में, फेर किछु नव गप लऽ कऽ आयब, कोनो रेडियो मित्रसँ फेर भेंट करब, फेर घूमब कोनो रेडियो के गली में और फेर गप हेतै रेडियो के बहुत रास। अब दिया हमरा जाय के अनुमति, धन्यवाद। एक बेर फेर से अहाँ सबके रेडियो दिवस के बहुत बहुत शुभकामना।